तक्षं चेवा छिन्न भिन्नं च प्रजायते। कहि रहल छथिन ओतबेक नहि, मांस के भक्षण जे करै छथिन पक्षी, हुनको व्यवस्था करना छै ओ पापी के लिए कष्ट दै के द्वारा। कौआ छथि, उल्लू छथि, गिद्ध छथि, चील छथि, जे हुनका मांस के नोचि नोचि के खाइ छथिन, जे एहिठमा पाप कर्म कए के जाइ छथिन। कहि रहल छथिन सप्तबालुकाशी किरणं ध्यायते मागतो क्वाचिन्नं रक्तविष्टा सहस्त्रेणां क्वाचिन्नं च समाहिते। कहि रहल छथिन ओतबे कि नहि, ओहि मार्गमे जलचर जीव भी छथि, जोंक छथि, जे हुनकर रक्त के पीब लै छथिन पापी के। कहि रहल छथिन ओहि मार्गमे मछली छथि, कछुआ छथि, जे हुनका कष्ट दै छथिन जलोमे गेलाके बाद। कहि रहल छथिन मार्गं मध्ये महायुग्धं घोरा वैतरणी नदी स दृष्ट्वा दुःखदायकं चैव यस्य ते वर्ते भयावह। कहि रहल छथिन ओहि मार्गमे वैतरणी नदी भी अवस्थित छै, जे वैतरणी नदी जे नाम अपना सब जानै छियै, ओ नदी पीबासँ मलसँ मूत्रसँ हड्डीसँ सुशोभित छै, भरल छै। तऽ ओ नदी आ ओहि नदीमे, वैतरणी नदीमे ही ओहि पापीके पैदल चलायल जाइ छै, हुनका कष्ट देल जाइ छै यमदूत के द्वारा। कहि रहल छथिन आगतं पापानि दृष्ट्वा जलाधूमं समाकुला कथ्यते स नदी ताक्षं कटानां घृते तथा शिशो मारकं चेवा कस्यते मेव समाचरे जले यस्मिन्नेव चेवा पूर्जितानां मांसं भवेत्। कहि रहल छथिन ओहि मार्गमे जखन हुनका कष्ट दै छै तऽ ओ अपना पुत्रके याद करै छै, जिनका लए धनके अर्जन केलखिन। ओ अपना पत्नीके याद करै छथिन, अपना घरके सदस्यके याद करै छथिन, आ पुनः भगवानके मुखारविन्दमे नाम नहि आबै छै। किया तऽ जे नित्य दिन एहि कलयुगमे भगवानके नामके पूजन करै छथि, पाठ करै छथिन, जाप करै छथिन, हुनके अंतो समयमे भगवानके नाम मुखमे आबै छै। कहि रहल छथिन वृद्धा संकीर्तन सेवितं चेवा कृष्ण पंचते समाहिता क्षणं तिष्ठन्ति पापानि तक्ष्णु च वर्तते। कहि रहल छथिन ओहि मार्गमे जखन हुनका बैतरणी नदी के भोग हुनका भोगाबै छथि यमदूत, तऽ सबके सबसँ जंजीरमे के बान्हने छथि। कहि रहल छथिन किनको कानमे जंजीर लागल छथि तऽ ककरो हाथमे लागल छै, ककरो पैरमे देना छथिन तऽ ककरो नाकमे जंजीर लागल छै। एहि अनुकूलन ओहि जगहसँ अहाँ कतहु भागि भी नहि सकै छी। एतऽ अहाँ ककरो हत्या कए देलियै तऽ एहि जगह ओहि जगह भागबै, ओहि जगहसँ कतऽ भागबै? ओहिठमा ही अहाँके सजा मिलै छै। ग्रीवा बहुपदेशु चेवा बहुपृष्ठे श्रृंखला अति दुःखं सम्पन्नं प्राप्तानां मन्दिरा। कहि रहल छथिन जखने यमदूत हुनका लए कऽ चलै छथिन तऽ हुनका सगरे सबके जंजीरमे बान्हि लै छथिन, कतहु केओ ककरोसँ दूर नहि जा सकै छथि। कहि रहल छथिन एकटा बहुत धर्मात्मा व्यक्ति रहथिन, बहुत धर्म कर्म पुण्य कए कऽ एहिठमासँ स्वर्ग लोक के गेलखिन। जखन ओहि स्वर्ग लोकमे किछु दिन रहलखिन तऽ धर्मराज कहलखिन अहाँ चलि जइयौ कोन नगर, जाहि नगरमे कतहु धर्म कर्म पुण्य नहि भए रहल छै, ओहि जगह पर जाकऽ अहाँ धर्म कर्म के प्रचार प्रसार करियौ। जे भी व्यक्ति पाप कर्म कए रहल छथिन सब धीरे धीरे धर्म कर्म करथिन। तऽ ओ कहलखिन सरकार अब हमरा छोड़ि दियौ, मर्त लोकमे सिर्फ पाप ही पाप कए रहल छथिन, केओ भी जे छथि सत्य कर्म नहि कए रहल छै। सरकार ओहि जगह पर बड्ड दुख पड़ि रहल छै, कखनो पुत्र के शोक पड़ि रहल छै, कखनो पति के शोक पड़ि रहल छै, कखनो स्त्री के शोक पड़ै छै, कखनो भूमि के, कखनो चैन नहि छै। मन जे छथि बड़ा ओहिठाम कष्टमय छै। सरकार आब हम पुनः ओहि जगह मर्तलोकमे जाकऽ जन्म नहि लेबै। कहलखिन अहाँके जाय पड़त। जखन भी अहाँके कष्ट होइ छै कि दुख होइ छै, जो अहाँ नारायण हमर नामके गुणगान करबै तऽ जे भी शोक छै सब दूर भए जाइ छै। अहाँ देख लियौ मर्तलोकमे ककरो पुत्रके मृत्यु भए गेलै, ककरो पतिके मृत्यु भए गेलै, कते दिन 2 महीना, 1 महीना, 3 महीना, साल भरि, फेर देखियौ खूब खुशी से रहऽ लागलै, कोनो फर्क हुनका नहि पड़ि रहल छै। नहि छै? कहि रहल छथिन मयानां च दत्तं चेवा पाहुनां च तपोव्रता सप्तानां त्रिदशं चेवा पूजितेमेव समाचरेत। कहि रहल छथिन एहि जगह पर जे छै जेना पाप कर्म कए के पुत्र के लिए धन के अर्जन करै छियै, अंतो समय में पुत्रे पुत्र कहि के हुनकर प्राण जाइ छै। केओ पत्नी के लिए अति प्रेम से धन के अर्जन करै छथिन, अंत समय में पत्नी पत्नी के हुनकर प्राण चलि जाइ छै। तऽ कहि रहल छथिन एहि मर्त लोक में जे अहाँ एलहुँ हँ मनुष्य तन में, तऽ कहि रहल छथिन भगवान जे तप करियौ, व्रत करियौ, देव कर्म करियौ, दान पुण्य करियौ, यह सत कर्म टा अहाँके साथ जतै, बाकी किछु नहि। अगर कान में भी बाली रहतै अंत समय में ओहो खुलि जेतै, किछु नहि जा सकै छै। ना पूजिता विप्रागणानां सुरापागकं मासिता सतपूर्तकं मेव चेव सेवितामेव समाहिता। कहि रहल छथिन हे मनुष्य, सिर्फ सत्कर्म टा ही अहाँके साथ जेतै। जतेक भी जे कर्म अहाँ कए रहल छियै हुनकर भोग भी स्वयं अहींके भोगऽ पड़तै, दोसर केओ नहि भोगि सकै छथि। न नित्यते मेव चेव कृता वेद शास्त्रं समाहिता। कहि रहल छथिन जे मनुष्य नित्य दिन सत्संग में जाइए, कीर्तन में जाइए, पूजा पाठ करैए, अंतोगत्वा व्रत करैए, दान करैए, किछे किछु कए कऽ जे करैत रहैए नित्य दिन, तऽ अंत समयमे वएह धर्मात्मा होइ छै। धर्मात्मा किनको हाथसँ जल नहि पीबै छथिन, किनको सहारासँ नहि जीबै छथिन, ओ चलता फिरता छथिन। रामलला एलखिन, पूजा पाठ केलखिन, भोजन केलखिन, अहाँ लगसँ चलि देलखिन। अहाँ देखलियै जे हम भोजनो करा देलियै, माता राम नहि छै, चलि गेला। तऽ कहि रहल छथिन नारी शरीरं बहुअं चेव दुख भाजकं लभ्यते मया पूर्व कृतं चेव विवेके मेव समाहिता। कहि रहल छथिन हे मनुष्य, एहि संसारमे पुरुष जे छै तऽ ओ अति धर्मात्मा होइ छै, जे हुनका पुरुष तन मिलै छै तऽ मनुष्य तन के योनिमे ओहिसँ किछु पुण्य कम करने रहै छथिन, तें हुनका स्त्री के योनि के प्राप्त होइ छै। कहि रहल छथिन दशा सप्ते दिने चेव वायु वेगं गच्छते अष्ट दिशो दिनं चेव तक्षाणां च प्रेत सौम्य पूरं भवेत्। कहि रहल छथिन जखन एहिठमा से 18वां दिना चलै छथिन तऽ सर्वप्रथम सौम्यापुर काल्हि जे नगर के नाम अपना सबके बतेने रही 16 टा, अब एहिठमा से जखन पुत्र के द्वारा पिंडदान कयल जाइ छै द्वादशा के दिन, जे 114 टा के वर्णन कयलो करना करना, वएह पिंडदान जखन एहिठमा से शैरीपुर के पहुँचे छथिन तऽ ओहिठमा पुत्र के द्वारा प्रथम पिंडदान के हुनका भोग लागै छै। जाहिठमा जे पाप कर्म करने रहै छथिन तऽ हुनका जे छै यमदूत विश्राम करे के लिए भी नहि दै छै। धनाभित पौत्राणां सर्वसूचकं मेव यदा तदा प्रेतं तस्यं चेव तस्य तेमेव समाहिता। कहि रहल छथिन जे ओहि जगह से जखन चलै छथिन शैरीपुर से तहन सौम्यापुर नगर के पहुँचे छथिन, जाहिठमा पुत्र के द्वारा दोसर पिंडदान के हुनका भोग लागै छै। ओहिठमा से यमदूत हुनका लए कऽ फेर पुनः चलै छथिन नागेंद्र भवन के, जे नागेंद्र भवन में हुनका तेसर मास के पिंडदान के भोजन कराबै छै। ओहिठमा जगन नाम के राजा जे यमदूत के छोट भ्राता छथिन, ओ ओहि जगह पर राज्य करैत रहै छथिन। हुनकर टंकार से जते भी पापी रहै छै तऽ ओ थर थर काँपऽ लागै छथिन। कहि रहल छथिन ततो नागेन्द्रं भवनं चेव प्रेत यान्ति समाहिता बना तत्रा रुद्रकं चेव दृष्ट्वा कांतो दुखदा। कहि रहल छथिन ओहि जगह पर एतेक ओहि जगन नाम के राजा के टंकार से ओ प्रेत योनि में जे पापी रहै छथिन हुनका ओ डर से प्रेत योनि में थर थर कांपैत रहै छै। प्रेत मना बटोही के रूप में जे पाप कर्म कए कऽ जाइ छथिन। कहि रहल छथिन जहिना ओहि जगह पर से चलै छथिन तऽ पुनः ओ गंधर्व नगर के पहुँचे छै, जाहिठमा हुनका चतुर्थ मास के पिंडदान पंचम मास के पिंडदान के भोजन कराबै छै, जाहिठमा हुनका ओहि पापी के पत्थर से स्वागत कयल जाइ छै। कहि रहल छथिन हस्ते दत्तं तदा भुक्त्वा प्रेतो काञ्चपुरो स्थितः काञ्चमासके स्थितं चेवा भुक्त्वा कूरकं समाहिता। कहि रहल छथिन ओहि जगह से जखन चलै छथिन तहन कूरपुर नगर का कांचपुर नगर का पहुँचे छथिन, जेठमा पुत्र के द्वारा 5वां मास के पिंडदान के हुनका भोजन कराबै छै। यमदूत हुनका विश्राम करै लए नहि दै छथिन, तें एहिठमा जे पुत्र के द्वारा दान कयल जाइ छै किछु तऽ अपनो धर्म कर्म कए कऽ जाइ छथिन। आ जते भी एखन पिंडदान होइ छै कि सज्जादान होइ छै ओ सबटा हुनके निमित्तक होइ छै। आब ई नहि छै कि हुनकर निमित्तक भए गेलै, से बात नहि छै। पहिने तऽ नाम जोड़ल जाइ छै, गोत्र जोड़ल जाइ छै, तखन अहाँके ओ माता रहथिन या पिता रहथिन। किया तऽ ककरो माँ के नाम सीता छियै, ककरो बहिन के नाम सीता छियै, ककरो पत्नी के नाम सीता छियै, नहि छै? तऽ कहि रहल छथिन जे पुनः पहिने अहाँके गोत्र, गोत्र के बाद नाम, आखिर ओ माता छियै कि के छथिन अहाँके, तकरा पहिने उच्चारण कए कऽ पुनः हुनकर नामसँ तखन जे ओ पिंडदान दै छथिन तखन ओ पिंड हुनका मंत्र के द्वारा हुनका प्राप्ति होइ छै। तैं कहै छथिन मंत्राधीना जगत सर्वे मंत्राधीना देवता ते मंत्रा ब्राह्मणाधीना तस्मा ब्राह्मण देवता। ते ब्राह्मण के भगवान के रूप देवता के रूप देने छथिन। तैं एखन पूज्य महाराज जे आबै छथिन ओ ब्राह्मणो मे अपना सब सब गोटे पात्र छी आ ओ महापात्र छी। तैं हुनको जे छै एखन हम अहाँ हुनका भोजन कराबै छी तऽ ई नहि बुझबै कि ओ महापात्र के भोजन करा रहल छी। एखन विष्णु के रूप मे वएह आबै छथिन जे अहाँके ओहिठमा असोचो मे जल पीथिन, भोजन करथिन आ पुनः हुनका ओ क्षमता छै ओ पचा कऽ राखै छथिन। कहि रहल छथिन वयं तत्य मायां चेवा महावैतरणी नदी नवा मादकं चेवा सप्ते पुण्यत्योय समाचरेत दानं वितरकं प्रोक्तं मुनीनां च पशोभिता तृतीय यस्यं चेवा वैतरणी च स्मृता। कहि रहल छथिन पुनः ओहि मार्ग में मध्य में वैतरणी नदी पड़ैया, जे वैतरणी नदी के समीप में गेला के बाद अहाँके जे छै तऽ वर्णित कयल जाइ छै जे अहाँ कतबा धर्म कर्म पुण्य अहाँ कए के लिए जे धर्म करने रहै छथिन हुनका रथ से पार कए दै छै। हुनका जे छै जिनकर पुत्र एहिठमा गौ माता के दान करने रहै छथिन तऽ ओ पूछ पकड़ि के गौ माता समुद्र से समुद्र के भी लेंग दै छथिन, गौ माता जल में नहि डूबै छथिन। तैं गौदान जे छै जीवितो करायल जाइ छै। तैं अंतो समय में घटदान कयल जाइ छै, आंगन में भी दान कयल जाइ छै। कहि रहल छथिन तन मुखे कंठ कितंग चेव दत्वा दूतो स्थिता बाये यथा मत्सु चेव तथा पारकं समाचरे। तऽ जे एहिठमा से दान दै छथिन हुनके माता के ओहिठमा गौ माता के पूछ पकड़ि कऽ पार कयल जाइ छै। तैं अपना सबमे पंचदानो श्राद्ध करै छियै तऽ 5टा चीज जे छै विशेष कए कऽ रहै छै। फर्स्टमे सज्जा दान दै छथिन, दोसरमे कांचन पुरुष कनियोटा सोना जरूर दान कए दी, तेसरमे जे छै अहाँके गौदान छै, चौथामे जूता या चप्पल आ एकटा छाता भए गेलै पंचदान श्राद्ध संपन्न। आब कहबै पंडीजी थारी लोटा गिलास कटोरा जे दान होइ छै, वीआईपी भी दान होइ छै, आइ काल्हि फ्रिजो कूलर सब दान होइ छै। तऽ ई छियै अहाँके वैभव के अनुकूलन। अहाँके वैभव अगर श्रद्धा छै तऽ अहाँ कतबो दान कए, दान मना श्रद्धा। तऽ कहि रहल छथिन जहाँ ने अहाँके भीतर में श्रद्धा जागृत हेतै अहाँ करोड़ो दान कए देबै आ मन में क्षोभ आबि गेलै जे हमर एते खर्चा भए गेलै तऽ सब कयल धयल खत्म भए गेलै। तऽ कहि रहल छथिन सप्तमासे सप्त प्राप्त बहुपदे मे वर्जेत महादुखं प्राप्त नोति खग्यते मेव केचरा। कहि रहल छथिन पुनः ओहि जगह से वैतरणी नदी से सप्तम मास में बहुपद के पहुँच, बहुपदपुर के पहुँचे छथिन। जय बहुपदपुर में पुत्र के द्वारा 7वां मास के पिंडदान के भोजन करे छथिन। ओहिठमा पुत्र के बड याद आबै छै जे हमर पुत्र केना हेता ओहि माता के। कहि रहल छथिन ओहिठमा परिजन के बड याद आबै छै, ओ परिजन के लिए बहुत ओ फूटि फूटि के ओहिठमा कानै छथिन बहुपदपुर में। कहि रहल छथिन नाना क्रंधकं दृष्ट्वा क्रंदमासो समाकृता सप्त भवनं मेव गच्छन्ति मासे किरणो समाहिता। ओहिठमा से शोक करैत आ फेर पुनः यमदूत हुनका लए कऽ क्रंद नगर के पहुँचे छथिन, जाहि जगह पर हुनका बहुत कठिनाई रास्ता के सामना करऽ पड़ै छै। आ ओहि जगह पर गेला के बाद पिंडदानां जलय तत्रा भुक्त्वानां च सुखी भवेत् मासीमेव चेवा पुण्यं रुद्र गच्छन्ति समाचरे। जहिना ओहिठमा जाइ छथिन तऽ हुनका 10वां 11वां मास के पिंडदान ओहिठमा भोग लगबै छै। जखन ओ पिंडदान के भोजन करै छथिन तऽ पुनः हुनका विश्राम करे के लिए जगह देल जाइ छै। एक मास विश्राम होइ छै। काल्हिो चर्चा करने रहियै, एकटा उनखान मासिक होइ छै, एगो उनवार्षिक मासिक होइ छै। पिंडदान 12 टा होइ छै, लेकिन गिनती करबै तऽ 14 टा मासिक के पिंडदान होइ छै। संपूर्णं ततो वर्षं चेवा सीताढयं नगरं बजे हिमा गच्छन्ति तत्रानां महासीतं समाचरे। कहि रहल छथिन ओहि जगह पर जे छै सीताढयम नाम के नगर के पहुँचे छै, जाहि जगह पर एहि जगह पर जतबा अपना सबके ठंडा लागै छै एहिसँ 100 गुना ज्यादा ठंड ओहि जगह पर लागै छै। तें एहिठमा से अहाँ सज्जा दान जे करै छियै, कम्बल दान जे करै छियै, चद्दर दान जे करै छियै, तऽ सब हुनका मंत्र के द्वारा हुनका प्राप्ति होइ छै। कहि रहल छथिन मंत्र से ही हुनका प्राप्ति होइ छै आ मंत्र के द्वारा ही हुनका पिंडदान भी प्राप्ति होइ छै। ततः संबकं यातनानां प्राप्तो मेव सने यमालया बहुभीति पूर्णं गत्वा हस्तमात्रो समाचरे। कहि रहल छथिन ओहि जगह से जखन बहुभीति पूर्ण नाम के नगर के पहुँचे छथिन तखन यमदूत जे छै तऽ हुनका कष्ट नहि दै छथिन। पुनः हुनका कहै छथि जाहि तरह से अहाँके पुत्र दान पुण्य केलक, आब चित्रगुप्त महाराज भी अहाँके सबटा एक एक कए के हिसाब करत। धर्मराजं पुरे शांति चतुर्द्वारं केचरे यातना दक्षिणी द्वारे चेवा परिकीर्णं समाचरित। कहि रहल छथिन जहिना ओहिठाम चित्रगुप्त महाराज लग पहुँचे छथिन तऽ चित्रगुप्त महाराज के पास में बगल में ही धर्मराज के मंदिर छै, जे मंदिर में 4टा दरवाजा बनल छै। ओ चारू दरवाजा में दक्षिण पश्चिम कोना में यम मार्ग बनल छै, जे यम मार्ग से पापी के प्रवेश करवाबै छथिन आ चित्रगुप्त महाराज सबके लेखा जोखा ओहिठमा करै छथिन। ई नहि बुझबै जे हम बैसल छियै, हम पाप कर्म कए रहल छियै, केओ नहि देखै छै। चारू बगल अहाँ जे छै घेरल छी। सिर्फ अहाँ एहिठमा मनुष्य तन के योनि टा से अहाँ पर्दा कए सकै छी, लेकिन एक एक चीज लिखावट कयल छै। एहि अंतर्गत अहाँके दोसर अध्याय संपन्न होइ छै। प्रेम से बोलिए गरुड़ भगवान की जय। तेसर अध्याय प्रारंभ होइ छै। तेसर अध्याय में कहि रहल छथिन यम के यातना के वर्णन चित्रगुप्त महाराज के द्वारा श्रवण श्रवणी जे छथि सबके लेखा जोखा करै छथिन। हुनकर शुभ कर्म अशुभ कर्म के चर्चा जे कयल गेलै तऽ ओहि पर एहिमे चर्चा कयल जेतै। गरुड़वाच यम मार्गं मतिक्रमाणं गत्वा पापानि यमालया किं दृश्यं यातना चेवा भुक्त्वे तन्मे कतः केशव। गरुड़ जी कहि रहल छथिन हे केशव, ओहि यम मार्ग के जखन यात्रा कयल जाइ छै ओहि पापी के कोन तरह से भोग भोगायल जाइ छै ओ कनि हमरा बताबियौ। श्री भगवान वाचा उद्यतेमेव प्रक्षन्ति श्रेणूनां विन्ता यज कथ्यामासं नरके च भविष्यतिमेव समाचरे। भगवान कहि रहल छथिन हे विन्ता के पुत्र गरुड़, ओहि मार्ग में जे छै जते भी पाप कर्म कए के जाइ छै हुनका बहुत कष्ट देल जाइ छै। ओ कष्ट कोन तरह से दै छै तो हम अपने के बतबै छी। हाकारं समायुक्तं दृष्ट्वा क्रन्दते पातके तत्क्रमाणं सभाकर्णं यस्या पूर्यते समाचरे। कहि रहल छथिन अगर ओहि रास्ता में एक भी पापी हाकार करलखिन, एक भी पापी अगर कानऽ लागै छै तऽ सब पापी कानऽ लागै छै। एगो पुत्र पुत्र करै छथिन, सब पुत्रे के नाम जाप करऽ लागै छै। कहि रहल छथिन जे एकटा ही धर्मात्मा ओहि मार्ग में नहि जाइ छै, यम मार्ग में सब पापी ही पापी जाइ छै जे अशुभ कर्म कए के एहि जगह से जाइ छथिन। नास्तिमेव नराताक्षाक महापापानि यता सदा चित्रगुप्तं सर्वकं चैव श्रवणानां परिगच्छति। कहि रहल छथिन हे ताक्ष, हे गरुड़ जी, ओहि मार्ग में यम मार्ग में सिर्फ पापी के लिए ही हम मार्ग बनेलो। जाहि जगह पर चित्रगुप्त महाराज के द्वारा श्रवण श्रवणी जे छथि जे ब्रह्मा जी के पुत्र छै, हुनका द्वारा जे छै सबके लेखा जोखा कयल जाइ छै। जते भी एहिठाम से पुरुष जाइ छथिन, श्रवण जे छै तऽ हुनकर लेखा जोखा करै छथिन। जते स्त्रीगण जाइ छथिन, ओ श्रवणी जे छै हुनकर लेखा जोखा करै छथि। कहि रहल छथिन, नरे प्रक्षन्ति प्राप्तानां यत् प्रोक्ता कृता यता सर्वतेमेव यत्यं चेव चित्रगुप्तस्य समाहित। कहि रहल छथिन, ओहि जगह पर एक एक कए के ककरो केओ दिशाश्रय नहि दै छै जे अहाँ एहिठमा हत्या कए देलियै, आब अहाँ ककरो 50,000 मे खरीद लेलियै, चलू अहाँ गवाह दए देबै, सरकार आब हमरा बचा दियौ। ओहिठमा घूस तूस नहि चलै छै। जतबा अहाँ धर्म कर्म कए के गेलियै, सब अहाँके प्राणवायु के द्वारा ओहिठमा जमा भए जाइ छै। कतबा अहाँ धर्म कर्म केलियै, कतबा पुण्य कर्म केलियै, कतबा शुभ कर्म केलियै, कतबा ओहिमे पाप कर्म केलियै, सबके लेखा जोखा ओहिठमा भए रहल छै। पापानि पाप कर्माणि ज्ञात्वा सतवादिनी धर्मराजा पुरो प्रोक्तं जायते दुःखदायक। कहि रहल छथिन, ओतबे के नहि, ओहिठमा जे स्वर्ग लोक मे प्रवेश करै छथिन तऽ सत्यवादी ही प्रवेश करै छै। जे संत बनल छै, जे महात्मा छै, जे सत्यवादी छथिन, जे एहि संसार मे ककरो से लोभ नहि छै, सब पर जे छै ओ जे छै अपन जे छै धारणा से सबके एक बराबर मानै छथिन, सबके साथ जे छै सत्यवादी सत्य वचन में ही हुनका साथ रहै छै। धर्मराजं चित्रगुप्त श्रवणं च भास्करं यदा कथ्यते तत्र पश्यन्ति पापं पुण्यते च सर्वसा। एव सुनिश्चितं कृत्वानां पापानि पातकं यमः यमानां रूपं दर्शनानां भीष्णानां च समाचरेत। कहि रहल छथिन, हे मनुष्य, एहि संसार रूपी मे अहाँ जे छै चारू दिशा से ग्रसित भेल छी। पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण, चारिटा दिशा सब जानै छी। आकाश पाताल से अहाँ ढकल छी। ओतबे के नहि, चारिटा कोण या अग्नि कोण, नैऋत्य कोण, वायव्य कोण, ईशान्य कोण, ओहि चारू कोना से अहाँ ग्रसित छियै। जतय भी अहाँ जे कर्म सत्य कर्म करै छियै, पाप कर्म करै छियै, सगरे अहाँके साथमे वायु मन सास छै, सगरे अहाँके हृदय छै, यम छथि, दिन रात्रि दुनू छथि, संध्या बेला काल सेहो छथि। जतय जतय अहाँ जे एहि मर्त लोकमे कर्म कए रहल छियै, सब अहाँके गवाह के रूपमे छथि। कहि रहल छथिन, ओतबे के ने, प्रतिष्ठानकं प्रयस्यन्ति यम रूपं भयकारकं दण्डस्ते महाकाय महिषा परिसंस्थिता। कहि रहल छथिन, एहि जगह से जखन अहाँके यमदूत भैंसा पर जखन ओ आबै छथिन आ अहाँके एहिठमा से प्राण वायु के हेर के लए जाइ छथिन, तऽ पंचभौतिक शरीर एते रहि जाइ छै, शरीर कतहु नहि जाइ छै। तऽ कहि रहल छथिन, ओहि जगह पर गेला के बाद ओ प्राण वायु से ही अहाँके पूरा बचपन से लए के वृद्धावस्था के पूरा कर्म के निकलि जाइ छै, जे कतबा उम्र में अहाँ की कर्म केलिए। कहि रहल छथिन, मृत्यु युक्ता चित्रगुप्त भीष्णं सर्वते सर्वे दूतकमेव चेवा यान्ति तुल्यते समाहिता तं दृष्ट्वा यमश्चेव हेतवेमेव वादिना शोचिनां च वादकं चेव कर्ण चित्रगुप्तस्य समाचरे। कहि रहल छथिन, ई सब जे छथि दिन रात चारू दिशा, चारू कोना, आकाश पताल वायु हृदय सहित ओहिठमा जे छै चित्रगुप्त महाराज लग अवस्थित छै। अहाँ जतबा एहिठमा से कर्म कए के जा रहल छियै, जतबा धर्म कए के जा रहल छियै, एक एक समय के सब गवाह के रूप में छथि ओहिठमा उपस्थित भेल। भो भो पापानि दुराचार अहंकार प्रदूषिता किमार्थे माजितं पापं जन्यते मेव समाहिता। कहि रहल छथिन, हे मनुष्य, एहि संसार रूपी में अहाँ जे अहंकार कए रहल छियै, केओ धन के अहंकार में छथिन, केओ पुत्र के अहंकार में छथिन, केओ जे छै पैसा के इत्यादि के अहंकार में छथि, हे मनुष्य, कतौ किछु नहि अहाँके साथ जा सकै छै। सिर्फ जते की तऽ जतबे अहाँ कर्म कए के एहिठमा से जेबै, ओतबे टा अहाँके साथ में जा सकै छै। कीर्तानि यानि पापानि यस्य ते मे बहुवाहका तानि पापानि दुःखश्चैव कारकाणां च समाहिता। हे मनुष्य, एहि संसार रूपी में सिर्फ अहाँ के प्राणवायु जखन जाइ छै तऽ सब हुनके से कर्म के उल्लेखना करै छथिन जे कतबा चित्रगुप्त महाराज जे छथि हुनका बैसा कऽ पूछै छथिन, एतबा अहाँके धर्म भेल, एतबा अहाँके कर्म भेल, एतबा अहाँ पाप कर्म कए गेलियै, आ फेर पुनः अहाँके जन्म दै के लिए तत्पर जे रहै छै। आ 84 लाख योनिमे सबसँ उत्तम योनिमे मनुष्य तन के योनिमे छियै। कहि रहल छथिन, ततो निर्देशे दूत कंचेव बाधितामेव समाचरेत गच्छन्ति पापानि महाघोरानि नरके यातना भीषण। कहि रहल छथिन, हे मनुष्य, जखन ई 84 लाख के योनि जे छै, जखन ओहिमे अहाँ हजारो बेर जन्म मरण के चक्र से मुक्त भेलो, तखन ई मनुष्य तन के शरीर भेल। आ ओहो मनुष्य तन के शरीर में जे अहाँ पाप कर्म कए रहल छियै, तऽ अहाँ जन्म मरण के चक्र में ही लागल रहबै, एहिसँ अहाँके उद्धार नहि भए सकै छै। तस्मिन नेव शाल्यं चेव वृक्षेणां च समाचरेत विज्ञापनमेव चेव दृष्टोमेव समाहित। कहि रहल छथिन, ओहि यम मार्ग में एक शल्यमणि के वृक्ष के गाछ छै, ओहि वृक्ष के नाम शल्यमणि पड़ै छै। कहि रहल छथिन, ओहि वृक्ष के पत्ता में एतेक धार छै जे ओ पत्ता जखन गिरै छथिन तऽ ओ पापी के जे तन में तन पर गिरै छै, हुनकर तन कटि जाइ छै। खूब कानै छथिन, बाजै छथिन, ओहिठमा केओ नहि हुनका बचबै वाला। एतऽ ने कहै छियै हमर बच्चा के एक फाटि मारलकै, सब गोटा उलटि कऽ गेलियै, मारि कऽ लेलियै। ओहिठमा ककरो केओ दिशा आश्रय नहि। जतबे टा के अहाँके कर्म कयल छै, अहाँके स्वयं जतबा कर्म करै छियै, ओकर पाप के भागीदारी भी स्वयं वएह छै। एकटा नगर रहती, ओहि नगर में बहुत घना जंगल रहे, ओहि जंगल से रास्ता बनल रहे। ओ रास्ता जे बनल रहे, ओहिमे एक खुनखार रहैत रहथिन। जते भी बाट बटोही एहि मार्ग से जाय, ओकर सबके धन लूटि लैत रहथिन। आ धन लूटला के बाद आ पुनः हुनका हत्या कए देल। एवं प्रकार कैक बरस भी ई चीज बीत गेलै। भगवान देखलखिन जे आब ई सम्हरे वाला नहि छथिन। स्वयं नर बन मनुष्य के रूप का धारण केलखिन, झोला में हीरा जवाहर मोती भरलखिन आ झोला के कनि फाड़ि देलखिन, ओहि जंगल से रास्ता के निकललखिन। गेलखिन तऽ कहलखिन, ई हीरा जवाहर हमरा दऽ दियौ, नहि तऽ एखन अहूँके खतम कए दी। कहलखिन, ठीक छै, हमरा खतम कए देब, इहो अहाँके हम दए देब, लेकिन अहाँ जे एतेक के हत्या के लिए एकर पाप के भागीदारी के बनतै? कहलखिन, हमर माता पिता पुत्र पत्नी सब बनतै, किया तऽ हम सबके लिए पाप कए रहल छी, एखन सबके लिए धन के अर्जन कए रहल छी। कहलखिन, अहाँ एक बेर घर पर जाके सबसँ पूछि आबू। कहलखिन, सरकार, ता तऽ अहाँ भागि जेबै हीरा जवाहर लए कऽ, तहन तऽ इहो नहि मिलतै। तऽ एहन करै छी, हम अहाँके रस्सा लगा कऽ बान्हि दै छी आ हम घर पर से पूछि कऽ आबै छी। कहलखिन, ठीक छै। तुरंत डोरी रहबे करे तऽ हुनका खुनखार लोक रहै, सब किछु के व्यवस्था राखैत रहत। भगवान के तराक्षणी डोरी लगा के गाछ में बान्हि देलक। गेलखिन घर पर, सबसे पहिने पत्नी अति प्रिय होइ छै, हुनका पुछलखिन, हम जे एतेक हीरा जवाहर मोती धन आनि कऽ अहाँके दै छी, तऽ पाप के भागीदारी अहाँ बनबै की नहि? कहलखिन, हे स्वामी, अहाँ तऽ हमरा अग्नि के साथ फेरा लगेने रहियै। अहाँ धन कमा कऽ आनबै, चाहे पाप कए कऽ आनियौ, पुण्य कए कऽ आनियौ, परिश्रम कए कऽ आनियौ, लेकिन हम अहाँके पाप के भागीदारी नहि बनबै। अहाँ तऽ हमरा आनि कऽ देबै, भोजन बनेबै, अहूँ खेबै, हमहूँ खेबै, बालो बच्चा खेतै। सरकार, पाप के भागीदारी किया बनबै? बाल बच्चाके कहलखिन, कहलखिन, पापा, एखन तऽ हम बहुत छोट छोट छी, जखन हमरा खुएबै पिएबै, नौजवान बनबै, तऽ हमहूँ कमेबै, तऽ अहाँ वृद्धावस्थामे भोग करब, खायब पियब, आराम करब, लेकिन पाप के भागीदारी सरकार केना बनबै? माता के पुछलखिन तऽ कहलखिन, 9 महीना गर्भ में राखलो, 18 बरस अहाँके पोल पैस कऽ नौजवान केलो, बियाह दान केलो, लेकिन अहाँके पाप के भागीदारी हम नहि बनबै। पिताजी के पुछलखिन, कहलखिन, बाबू, बचपन से लए कऽ नौजवान भेलक तऽ कमबै के काज हमर रहे, लेकिन भोजन करबे के काज माता रंग के रहे। आब एखन अहाँ परिश्रम से धन कमा कऽ हमरा भोजन कराबू, चोरी कए के कराबू, आब ओ हमर शरीर नहि छथि। आब तऽ अहाँके जेना करब, लेकिन पाप के भागीदारी स्वयं अहीं हब, हम नहि हब। एहिठमा से गेलखिन, भगवान के चरण में जाके गिर गेलखिन, सरकार, बहुत गलती भए गेल, हम तऽ कतेको के जे छै हत्या कए देलियै। आब एकर कोना निवारण हेतै सरकार, ओ आब हमरा बताबियौ। आइ दिन से ई कर्म करनाइ हम छोड़ि देलियै। भगवान हुनका हाथ पकड़लखिन आ नना नना गेलखिन ठाकुरबाड़ी में, जाहिठाम कृष्ण के सेवा पूजा होइत रहे, राम भगवान के सेवा पूजा होइत रहे। कहलखिन एहिठाम अहाँ दिन रात्रि हिनकर सेवा पूजा करबै, आइ नगर के जते भी लोक छथि सब अहाँके भोजन देता, धन देता, दौलत देता, सब किछु। ओहिसँ अहाँके बाल बच्चाके सबके जे छै परवरिश भए जेतै, कतहु अहाँके जायके काज नहि छै। कथी ले हुनकर हीरा जवाहर मोती लेतै? तऽ कर्म के भोग स्वयं ही भोगऽ पड़ै छै, चाहे ओ पत्नी होय, पुत्र होय, माता होय, पिता होय, ओकर भोग दोसर केओ नहि भोगि सकै छै। अगर केओ अति प्रिय हुनकर पत्नी छै या अति प्रिय हुनकर पति छै, तऽ ओ कतहुसँ भोज खा कऽ एलखिन तऽ कहियो आधा पेट के भोजन दऽ दै लए अति प्रिय छथिन ने। अहाँ एहिठमा रसगुल्ला संतोला फल फूल खा लिअ, घर पर जाके बाल बच्चाके बंटवारा कए दियौ, तखन ने हेतै। एहिठमा कहि रहल छथिन एहि कलयुगमे अन्नदान जे छै तऽ सबसँ उत्तम दान किया केलखिन कलयुगमे? कलयुगमे एहि दुआरे अन्नदानके सबसँ उत्तम दान केलखिन जे एहि जगह पर जे भोजन करा देबै तऽ ओहि पर ककरो अधिकार नहि। एखन करोड़ो दान एहिठमा दए देथिन, रास्ता पर जते कहते फलां जगह से आबै छथिन पंडीजी, हिनकर सब धान के लूटि लिअ, लेकिन जे भोजन करायल छै ओहि पर कोनो आक्षेप नहि हेतै की खेलखिन नहि खेलखिन। ते कहि रहल छथिन यस्माकं चित्रगुप्त कृत्यं ध्यायते मागता न जले मेव तयो मंत्रे भुक्त्वा न मेव यातना। हे मनुष्य, एहि कलयुग में जे छै जतबे सत्कर्म कए रहल छियै, जाप कए रहल छियै, होम कए रहल छियै, तीर्थ कए रहल छियै, जते भी घुमि रहल छियै, वएह पुण्य के प्राप्ति अहाँके भए रहल छै। जतेक भी नाम, अगर नहि भी निरक्षर भी अगर छियै, साक्षर नहि छी, किछु नहि जानि रहल छी, अगर भगवान के नाम के भी एहि कलयुग में जाप करै छै, ओहियो से नित्य दिन के पाप नष्ट भए जाइ छथिन। कहि रहल छथिन क्षमा अपराधं कुर्सते चेव भगवानं हरीश्वर वयं च वयं च अपराधं चेव दंडते मेव समाचरे। कहि रहल छथिन हे मनुष्य, अहाँ के साथ नित्य दिन पाप कर्म मनुष्य कह रहल छै, अहाँ कहबै हम कोनो पाप नहि करै छी, बड पूजा पाठ सत्संग करै छी, जाप करै छी, लेकिन अहाँ जतेक कदम चलि रहल छी ततेक पाप भए रहल छै। आब कहबै सरकार हम चलबो नहि करी, चलनाइ अहूँके छै, लेकिन अहाँके चरण के नीचा में कतेको चीटा पिपरी फतिंगा मरि गेलै, अहाँ नाद अनजान में मारि देली। तें मनुष्य के कहै छथिन नित्य दिन जे छै गुरु मंत्र के जाप करियौ, नित्य दिन सूर्य भगवान के अर्घ दियौ। मनुष्य के ही कहि रहल छथिन, मनुष्य ही पाप कए रहल छथिन, मनुष्य ही पुण्य कर्म कए रहल छथिन, आ मनुष्य ही ओहि चीज के भोगि रहल छथिन, दोसर कोनो जीव नहि कए रहल छै। दोसर जीव के लोभे नहि छै, नहि हुनका धन से लोभ छै, नहि घर से लोभ छै। मनुष्य के ही सगे संबंधित छै, दोसर जीव के ककरो कतऽ माता छै, कतऽ पिता छै, ककरो ककरो से संबंध ही नहि छै। कहि रहल छथिन हे मनुष्य, अहीं जे छै अपराधो करै छियै, अहीं पूजो पाठ करै छी, अहीं क्षमो याचना भगवान से मांगै छी, पूरा भगवान के कथा सुनि लै छियै, अंतिम में यानी कहानी छ जे छै करऽ लागै छै सरकार जो ब्राह्मण के हत्यो करने हेबै ओकरो अहाँ क्षमा कए दियौ। सत्यनारायण भगवान सब काज कए लेलियै आ तकर बाद भी कहि रहल छी सरकार जे भी करने हेबै तकरा क्षमा कए दियौ। तऽ मनुष्य ही न कह रहल छथिन। तऽ कहि रहल छथिन पापानि किंग चिन्हं चेव काष्ठ तेमेव समाचरे धरा पृष्ठं कुशकं चेव दंड तेमेव समाचरे। कहि रहल छथिन ओहि यम मार्ग में यमदूत के द्वारा जते भी पापी जन जाइ छथिन हुनका जे छै कष्ट पर कष्ट दै छै। ककरो जल के कराह में डालना छै, ककरो भाला भोकि रहल छथिन, ककरो जे छै नेत्र के बंद कए देलखिन, ककरो जिहवा काटि लेलखिन। एहि जगह से जखन ओ चलै छथिन और यम मार्ग में जखन ओ पहुँचै छथिन तऽ हुनका नाना प्रकार के जे कष्ट करै छथिन, नाना प्रकार के पाप कर्म कयल जाइ छै। तऽ यमदूत के द्वारा यम फांस में पुनः हुनका खोलि कऽ जंजीर में दऽ देलखिन। तऽ ककरो कुल्हाड़ी से काटि रहल छै, ककरो जल में गिरा रहल छथिन। कहि रहल छथिन किंचिन्नंग मात्रकं चेव पूज्यते मेव समाचरे तत्रा कूपे ताग्रं चेव सर्वते मेव समाचरे। कहि रहल छथिन एहि मर्तलोकमे पापोमे पाप जे कर्म करै छै, जे अति पापी सब होइ छै, जेना कतौ केओ कूप मने इनार के यज्ञ करेलकै, हुनका केओ ध्वंस कए दै छै। कतौ तालाब छै, ओहिमे जाकऽ विष इत्यादि गिरा दै छै। केओ जे छै बचपन के, केओ जे छै गर्भापात मे बच्चा रहै छै तऽ हुनकर हत्या कए दै छै। ई सब पापियो मे की होइ छै? महापापी कहाबै छै। हुनका लिए जे छै ओहि यम मार्ग मे हुनका लिए गिद्ध से स्वागत कयल जाइ छै, कौआ से स्वागत कयल जाइ छै, हुनकर नेत्र के हीन बना दै छै ओहि मार्ग मे। आ पुनः जे छै हुनका यमदूत के द्वारा दंड देल जाइ छै। ओ पापियो मे महापापी ओकरो कहल जाइ छै जे ऋण लए लै छथिन, वापस करे के नाम नहि लै छै। लै के बेर मे कष्ट बहुत रहे, आब धन भाइयो गेलै तऽ वापस नहि कए रहल छथिन। कहि रहल छथिन ऋणकं यथार्थं चेव देह देहे मेव धनं यमलोकं मया दुष्टं चेव धन प्रक्षामि समाचरे तस्मादिनेषु घोरेषु तत्रानां नरकेषु च। कहि रहल छथिन ओ नरको से महानरक मे जाके जाइ छै, जे मलमूत्र के कीड़ा मे जाके अहाँ देखैत हेबै जन्म लै छै, ओ नरको से महानरक मे हुनकर जन्म होइ छै। जे ककरो धन लए लै छथिन, उधार लए लै छथिन, ऋण लए लै छथिन, हुनका वापस नहि करै छै। नरके दुःखं च बहु तत्रे प्रक्षामि च समाचरे तेषां मध्यते घोराणि तत्राणां समाचरे। कहि रहल छथिन हे मनुष्य, एहि मर्तलोकमे जे छै जते भी पाप कर्म अहाँ करै छियै, एक एक कए के एक एक जन्ममे सबके अहाँके एहि मनुष्य तन के पाप के कटबऽ पड़ै छै। नारिकं पीड़ा मया सर्वं नागेन्द्रं च मेव समाहित नाना पापानि मेव चेव तत्राणां समाहित। कहि रहल छथिन जे अहाँ मनुष्य तन मे भी आबि कऽ पाप कर्म नहि करू। नित्य दिन जे छै जहाँ तक संभव हुआ ओहि भगवान के पूजा पाठ कीर्तन भजन सत्संग में लागल रहू, जे अंतो समय में वह शरणागत अहाँ बनबै। कहि रहल छथिन एक प्राप्तानां मेव चेव स्वकलेशं समाचरेत् भुक्त्वानां सर्वकं चेव तत्राणां समाहित देवे साधिता तस्या शाल्यते निरकं मे पुनः भुक्त्वा तित भुक्त्वा तत्राणां चेव तस्य ते मेव समाचर। कहि रहल छथिन हे मनुष्य, एहि संसार मे जते भी जीव जन्तु देख रहल छी, जते भी वृक्ष लता देख रहल छी, पर्वत देख रहल छी, सब योनिये मे गिनती छै। एहि वृक्षो मे छथि योनि, लतियो मे छथि योनि, सबमे योनि मे ही जीव पायल छै। अगर हुनका काटि दियौ तऽ सब सुखि जेतै। सबके मिला कऽ अहाँके 84 लाख योनि बनल छै। एहिमे एहि वृक्ष के, लता के, एकरा स्थूल योनि कहल जाइ छै, जे एक ही जगह पर भोजन के प्राप्त करै छथिन, एक ही जगह पर हुनका जल मिलै छै। कहि रहल छथिन हिनको भी जे छै योनिये मे के गिनती के करना छै। केवलं महाधर्मं चेव तत्राणां च समाचरेत् यातना जीव मिश्रं चेव तत्राणां समाहित। हे मनुष्य, एहि संसार मे जते भी मनुष्य तन के योनि मे छियै आ नाना प्रकार सब अंधकारमय मे गिरल छी, धर्म करैत भी, पूजा पाठ करैत भी, तैयो जे छै एहिठमा अगर जतबा अहाँ पूजा पाठ करै छियै, कनि एहि नगरसँ बाहर जाके देखी, एक एक धर्मात्मा एहन छथिन जे दिन रात्रि जे छै ओहिमे सत्संग पूजा पाठ कीर्तनमे लागल छै। तऽ सब सभामे जे छै 3टा जे छै श्रोता पहुँचै छथिन। एकटा तऽ श्रोता पहुँचै छथिन, जे आबै छथिन ओ निद्रासन घीचऽ लागै छै। दोसर जे छथि एगो श्रोता पहुँचै छै जे सुनै छथिन, नहि छै, आ एगो पहुँचै छथिन सरोता, जे नहि सुनबै आ नहि ककरो सुनै लए देबै। तऽ सबसँ बढ़िआँ के भेलै? तऽ श्रोता भेलै, चुपचाप भेलखिन, जिंदगी चलखिन, चलि देलखिन। श्रोता जागल रहै तऽ किछु लए कऽ गेलै, नहि छै। एहि अंतर्गत जे छै तऽ अहाँके तेसर अध्याय सम्पन्न होइ छै। सीताराम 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 कहिए जही विधि रखे। एक अध्याय आर करै छी, एखन टाइम ढेरी छै, भोजन बनि रहल छै सरकार, ओहि लए दिक्कत नहि छै। चतुर्थ अध्याय कहि रहल छै नरक जे प्रदान करै छै, तऽ आखिर कोन पाप कर्म करलासँ नरक के प्राप्ति होइ छै? कोन कर्म केला से नरक के प्राप्ति होइ छै, तऽ ओहि मे चर्चा करना छै। गरुड़वाच किं गच्छन्ति महामर्गे वैतन्ति पतन्ति कै कै पापानि नरके चेवा यान्ति तन्मे कतः केशव। गरुड़ जी कहि रहल छथिन, हे केशव, आखिर कोन कोन पाप मनुष्य करै छथिन जे हुनका अहाँ नरक मे के दए दै छियै, यम मार्ग के यातना के भोग करेबै छियै, बैतरणी नदी के भोग मे डालि दै छियै? सरकार, ओहो कनि हमरा बता दिअ जे आखिर मनुष्य ओ पाप नहि करता, छोड़ि देता। श्री भगवान वाचा सदैव कर्म निहितं चेव शुभ कर्मं च परामुखा तत्रायान्ति दुःखं चेव दुःखं च भयकारकं धर्मराजं पुरे यान्ति त्रिद्वारकं धार्मिका पापानि दक्षिणे द्वारे चेव मार्गे नां च वर्जते। कहि रहल छथिन भगवान जे चारिटा मार्ग जे छथि, चारिटा मार्ग पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, ताहिमे तीनटा मार्ग धर्मात्मा के देने छै, जे काल्हिो चर्चा करने रहियै कनिएटा, जे अति धर्मात्मा रहै छै हुनकर ब्रह्मांड से प्राण निकलै छै, तऽ हुनका लिए पूरब मार्ग बनि जाइ छै। जकर नेत्र या कान के द्वारा प्राणवायु निकलै छै हुनका लिए पश्चिम मार्ग भए जाइ छै। जिनकर मुख के द्वारा प्राण निकलै छै हुनका लिए उत्तर मार्ग भए जाइ छै। आ जिनकर गुर्दा मार्ग पैखाना मार्ग से प्राण निकलै छै हुनका दक्षिण पश्चिम कोना मे यम मार्ग छै, ओहि मार्ग के द्वारा हुनका यात्रा के तय करय पड़ै छै। यस्मिन महादुखे मार्गे वैतरणी नदी तत्र पापानि यान्ते चेव कथयामि च समाचरे। कहि रहल छथिन ओहोमे दक्षिण मार्ग जे छै ओ महापापी के लिए ही बनलै, जे पापो मे महापाप करै छथिन। कोन महापाप कर्म करने छथिन? येन ऋणं च प्रेक्षन्ति तत्राणां प्रणाहरं तत्राणां गुणा चेव मूढकं समाचरे तीर्थासाजते मेव चेव गुरुदेवानां निन्द्रया पुनः वेदकं पुराणं चेव सजते मेव दूरकं। कहि रहल छथिन ओहोमे जे छथि जे ब्राह्मण के हत्या कए दै छथिन, जे धूरा पान करै छथि, कहि रहल छथिन जे गौ के हत्या कए दै छै, जे गर्भापात मे बच्चा के हत्या कए दै छथिन, पापी मे ई सब महापापी मे गिनती आबै छै। कहि रहल छथिन जे ककरो ऋण लए कऽ वापस नहि करै छथिन, कहि रहल छथिन जे गुरु के अपमानित करै छथि, जे गुरु से ज्ञान लेलखिन, दीक्षा लेलखिन आ हुनका अपशब्द कहै छथिन, हुनका अपमान करै छथि, जे माता पिता के अपमान करैत रहै छथि, जे तीर्थ आटन में रास्ता में जेना अयोध्या, प्रयाग, हरिद्वार, मथुरा, वृंदावन इत्यादि जगह जाइ छियै, रास्ता में केओ अहाँके धान लूटि लेलकै, ओकरा महापापी कहल जाइ छै। कहि रहल छथिन ई जते भी कर्म करै छथिन सबटा पाप नहि, पापी नहि, हुनका महापापी कहल जाइ छै, जे एक दोसर के कष्ट दै छथिन। कहि रहल छथिन न श्रुत्वा हितं वाक्ये चेवा शास्त्र वर्ते कदाचन गच्छन्ति यम मार्गं चेवा रुद्रमानं च समाहिता। कहि रहल छथिन ओतबे कि नहि, हे मनुष्य, जे वेद शास्त्र पुराण के जानै छथिन, बुझै छथिन, तकर बाद भी पाप कर्म करै छथिन, ओहो महापापिये मे गिनती आबै छै। अहाँ जानि रहल छी हमरा कहलासँ हुनका कष्ट भए जेतै, हुनका अहाँ नहि कहियौ। ओ ओकर आत्मा अगर कुपित भए गेलै तऽ बुझि जइयौ अहाँके श्राप पड़ि गेल छै, आब ओ दिए आ नहि दिए। कहि रहल छथिन अहाँ ककरो भी जे वेद शास्त्र पुराण के जानै छथिन ओ एक दोसर के कष्ट नहि दियौ, जहाँ तक सहारा दए के हुनका रास्ता के सन्मार्ग पर चलाबियौ। मात्रा मान्यते पित्राणां गुरुमेव च आचार्यं चापि पूज्यं चेव तस्यमेव समाचरे। जे माता के, पिता के, गुरु के, आचार्य के, पूजनीय के अपमान करै छथिन ओ महावैतरणी नदी के भागीदारी बनै छथि। कहि रहल छथिन एहिमे कोनो संजय के बात नहि छै। शतंग गुणा सहस्रेणां दोष नारो यान्ति तत्राणां मेव चेवा वैतरणी मेव यानता। कहि रहल छथिन हे मनुष्य, हजारो बेर जखन अहाँ जन्म मरण के चक्र से मुक्ति के प्राप्ति केलहुँ तहन अहाँ मनुष्य तन के शरीर के प्राप्त केलहुँ। ओहोमे जे छै ब्राह्मण कुल साधारण बात नहि होइ छै, सबसँ उत्तम होइ छै ब्राह्मणे के देना छै। कहि रहल छथिन ओहिसँ जे किछु कम धर्म पुण्य करना छै तऽ ओ चलि गेलखिन क्षत्रियमे, ताहिसँ जे कम करना छथिन ओ चलि गेलखिन वैश्यमे, ताहिसँ जे कममे छथि ओ शूद्रमे चलि गेलै। अपना सबके 4 वर्णमे बाँटल छै, चारू के कार्य भी अलग अलग होइ छै, ओहो आगूमे अहाँके बतेबै। ब्रह्म कर्मं भ्रष्टं चेवा मांस भुक्तो समाचरे तक्षामेव शास्त्रं चेवा विद्यतेमेव समाचरे। कहि रहल छथिन हे मनुष्य, जे मांस मदिरा के भक्षण करै छै आ ओ जे छै ओ पापी ओ महापापी, एहिठमा मनुष्य तन मे भी रहि कऽ पुनः जे छै तऽ ओ पशु के समान के मानल जाइ छै। कहि रहल छथिन राजा भार्या अभिषेकं चेवा परद्वारं समाचरेत कन्यामेव चेवानां सती दुष्यतो समाहित। हे मनुष्य, एहि संसार रूपी मे धर्म के ही भगवान प्रधानता देना छै, वएह टा एकटा सन्मार्ग के मनुष्य के रास्ता छै, दोसर मार्ग किछु नहि छै। सर्व मार्गं मतिक्रमाणं यान्ति पापानि यमालय तस्मामेव गत्वानां दूतकेमेव समाचरेत। कहि रहल छथिन एहि संसारमे पाप जे कर्म करै छथिन हुनका बार बार जन्म मरण के चक्र में ही लागल छै, कहियो हुनका मोक्ष के प्राप्ति नहि भए सकै छै। कहि रहल छथिन कृष्णा गव्यते दत्वाना नृत्यानां समाचरे तस्वा भोक्त दुःखानां यान्ति दुःखो समाचरे। कहि रहल छथिन हे मनुष्य, एहि संसार रूपी में जे भी पुत्र माता के उधोई के क्रिया, उधोई के मना मरना काल के बाद जे भी वस्तु के जे अहाँ दान करै छियै सबटा मंत्र के द्वारा ही दान होइ छै, और सब मंत्र के जते भी दान करै छियै सब देवता के माध्यम से हुनका प्राप्ति होइ छै मृतक के। तांडनाशं पतिकं चेवा दूतमेव नरकागता पतंती ते नाशकं चेवा पापानि कथयामि। कहि रहल छथिन हे मनुष्य, एहि संसार रूपी में जे धर्म कर्म पुण्य करै छै, जे ओ अधर्म में कूप के ध्वंस कए दै छै, तालाब के ध्वंस कए दै छै, देवालय के ध्वंस कए दै छै, धर्मशाला के ध्वंस कए दै छै, ई सब जे छै सबटा जाके नरक के गामिनी होइ छै, नरक के भोग के भोगऽ पड़ै छै तऽ हुनका। कहि रहल छथिन एहि संसार रूपी में भगवान के भक्तो जे छै तऽ हजारो छै। शिवा शिवं हरि सूर्यं गणेशं सद्गुरु बुधं न पूज्यते यस्यं चेव नरक गामिनी समाचरे। कहि रहल छथिन एहि संसार में जेना एखन अहाँके मनुष्य के देखबै तऽ हजारो लाखो करोड़ो छै, ओहिना भगवान के भी भक्त हजारो लाखो छै। केओ भगवान शिव के भक्त छै, केओ भगवान विष्णु के भक्त छथिन, केओ शक्ति के भक्त छै, केओ सूर्य के छै, केओ गणेश के छै, केओ बजरंगबली के छै, केओ सदगुरु महाराज के छै। नहि छै? कहि रहल छथिन जहिना सहस्त्र मने हजारो, एखन अगर मनुष्य के एहिठमा गिनती करबै तऽ सबके मनुष्य कहल जेतै। जखन हुनका विभक्त कयल जेतै, ओहि विभक्त मे की हेतै, आधा जे छै तऽ एखन एम्हर स्त्रीगण भए गेलखिन तऽ एम्हर पुरुष भए गेलखिन। कहि रहल छथिन आ पुनः हुनकर जखन नामांकन करतै तऽ ककरो नाम सीता, ककरो नाम बबीता, ककरो नाम गीता। अगर एम्हर मनुष्य के गिनती कयल जेतै तऽ ककरो नाम छै राम, ककरो नाम श्याम, ककरो नाम गणेश। तऽ कहि रहल छथिन जे एहि तरहसँ एहि संसार रूपी जे छै दू भागमे बाँटल छथिन, एक शक्ति आ एक शिव। हुनके रूपसँ हजारो रूपके उत्पन्न भेल छै। एखन जे छै नवरात्रा करै छी, 9 दिन 9 देवी के पूजन करै छी। सबके अगर दुर्गा सप्तशती के उठा के देखबै तऽ ओहिमे सब देवी के विवरण करना छथिन आ ओहिमे सबसँ शक्तिशाली दुर्गा के करना छै। अगर छोट सना के हनुमानो चालीसा के अहाँ उठा के देखबै तऽ सबसँ वीर बजरंगे बली बनल छै। भागवत के उठा के देखबै तऽ भागवत में कृष्णे भगवान लीलाधारी बनल छै। तऽ कहि रहल छथिन हे मनुष्य, एहि संसार में गिनती करबै तऽ सब मनुष्य छियै, जखन विभक्त करबै तऽ स्त्रीगण पुरुष भए जाइ छै। ओहि तरह से भगवान में भी छै, कतौ शिव छथिन तऽ कतौ पार्वती बनल छै। नहि छै? ओ मैया के रूप के धारण करना छै, ई महादेव के रूप के धारण करना छै, कतौ लक्ष्मी के रूप धारण करना छथिन तऽ कतौ विष्णु के रूप के धारण करना छै। तऽ कहि रहल छथिन एहि संसार में जहिना अहाँ हजारो लाखो मनुष्य छियै, तहिना हजारो लाखो देवता भी छथिन। सब देवता के नामांकन अलग अलग छै। येन शरीरांग मले चेव प्रक्षामि च जलाशय आर्यते कथ्यंमेव चेव नर्कगामिनी समाचरेत् गायन्तीमेव चेव धनुष्यतेमेव समाचरेत् विश्विक्रांतं सर्वे चेवा नरके नरकागता। कहि रहल छथिन, हे मनुष्य, एहि संसार रूपी मे जे अहाँ मनुष्य तन के योनि मे लिए, ओहि योनि मे धर्म कर्म पुण्य जे नहि करै छै ओ बार बार जाके नरक के योनि के नरक के योनि मे जाके हुनका जन्म होइ छै। अन्यते मेवक पात पतंती चेवा सप्त द्वार के कारक बिना प्रादं दंडकं चेवा तेन नरके गामिना सर्वते भूतकं मेव चेवा तस्य ते मेव समाचरे सर्वभूते जीवं चेवा नरके नरक गागता। कहि रहल छथिन, हे मनुष्य, एहि संसार रूपी मे मनुष्य तन मे भी आबि कऽ धर्म कर्म नहि कए कऽ अहाँ पाप कर्म कए रहल छियै, जे कारण बार बार अहाँके नरक के गामनी भए रहल छियै, बार बार अहाँके दुख भए रहल छै। मनुष्य तन मे भी अहाँ देखबै, केओ गरीब से गरीब छै, केओ धनवान छै। किछु दिन मे अहाँ धनवान के जे छै धन नहि रहै छै, गरीब के पास बहुत धन भए जाइ छै। ओ की छियै? पूर्व जन्म के अर्जित धन रहै छै। क्या जे एहि जन्म मे हुनका नहि भोग भेटलै, अगिला जन्म मे जाकऽ भोग भेटै छै। भगवान कहि रहल छथिन, अग्नि महापापानि घृत्वानां मेव तथा वने सानितकं यमदूतं चेवा कुण्डकेमेव समाचरे। हे मनुष्य, एहि जगह से जखन जे पाप कर्म कए के जाइ छै तऽ ओहिठमा अग्नि के कुंड के भी व्यवस्था करना छै। धर्मात्मा के लिए 3 टा मार्ग बनल छै। पापी के लिए यम मार्ग में ओहि अग्नि कुंड में जाके हुनका कष्ट देल जाइ छै। हे मनुष्य, मनुष्य तन में भी आबि कऽ पाप कर्म नहि करियौ। ई अंतो गत्वा एहि मनुष्य तन से हुनका मोक्ष के प्राप्ति होइ छै, एहि तन से फेर जाके पुनः हुनका नरक के प्राप्ति होइ छै। पाणिनां च मेव मेव चेव गच्छन्ति मेव समाचरे पीत मात्रे मेव चेव गच्छन्ति मेव समाचरे। कहि रहल छथिन, हे मनुष्य, एहि जगह पर जतेक अहाँ जल दान करै छी, अन्न दान करै छियै, भोजन दान करै छियै, वस्त्र दान करै छियै, सब एक एक कए कऽ अहाँके दान मार्गमे छै सबटा लिखल। सबमे एहिठमा अहाँके एतऽ दान करै छियै, आगूमे अहाँके पुत्रके केओ दान कए रहल छै। अहाँ एतऽ कतहु भिखारीके वस्त्र दै छियै, ओहिठमा केओ अहाँके पुत्रके मदद कए रहल छै। ओ की छियै? एहिठमा छियै कलयुग। एकटा पति रहथिन, एकटा पत्नी, हुनका एक ही टा पुत्र रहै। ओ पुत्र के धीरे पालन पोषण केलखिन, नौजवान भेलखिन। पुत्र परदेश में धन कमबा लागलखिन। किछु दिन पर ओ आबथिन, माता पिता से मिलथिन जुलथिन, फिर अपन परदेश चलि जाथिन। ओही गाँव में एक जे रहे दिमाग से कनि पागल रहैत रहथिन। एक दिन अगर हुनका भोजन दए देबै तऽ डेली ओ अहाँ लग पहुँच जेता, किया तऽ जतऽ भोजन मिलै छै ततऽ ओ पहुँच जाइ छथिन। संजोग बस एक दिन ओ पुत्र आयल रहे परदेशसँ, तऽ हुनका देखलकै रास्तामे, तऽ ककरो भी इच्छा होइ छै जिनका बिस्कुट दए दियै, चॉकलेट दए दियै, माता रामके बजा कऽ हुनका भोजन करवा दियै। ओहि दिनसँ जहिया भी निकलथिन तऽ आगूमे स्टेशन रहै, तऽ ओ मार्गसँ चाहथिन तऽ हुनका ओहिठाम जाकऽ बैस कऽ पहिने जाने भोजन देथिन, तऽ ओ पागल हुनका लगसँ जेबे नहि करै। एवं प्रकार कैक वर्ष तक दैत गेलै, दैत गेलै। एक दिन हमरा हुनकर मन अकच्छ भए गेलै जे ई आब ओना हमरा नहि छोड़त, पुत्र हमर ई की कए कऽ चलि गेल। अकच्छ भए गेला, कहलखिन आइ हिनका जहरे दए कऽ खतम कए देल जाय। नहि छै, तुरंत हुनका रोटीमे कऽ देलखिन जहर, ओ खिड़की पर कऽ राखि देलखिन जे आइ एते ओहिठमा भोजन लेतै, आइ खतम भए जेतै। दबो केलखिन, आत्मा जे छै गहबलित होइत रहै। आ संजोगवश हुनकर पुत्रो आबै वाला रहै। हिनका आब मनमे होइ रोटी छोड़ि दियै तऽ ओ खतम भए जेतै। नहि छै, रोटी ला लै छियै तऽ फेर ई काल्हि खना हमरा देबैये पर होते होते आब बुझि गेलै कि हेबा आबि गेलै, आब ई खतम भए जेतै, तऽ ओ ने जहर वाला रोटीके नालामे गिरा देलकै, नीक रोटी ओहिठाम के फेर राखि देलकै। संजोग से ओ दिन ओ पागल हुनकर रोटी नहि खेलकै, रोटी उठा के जेबीमे ला लेलकै, फेर ओ स्टेशन दिस चलि देलकै। तऽ एकरा जे ओकर पुत्र जे आनने रहै, तऽ ओकर पुत्र के ई बता चिन्हैत रहै। संजोग से ओकर पुत्र जे आबैत रहे बाहर से, रास्ता में हुनका केओ दवाई इत्यादि दए कऽ धन दौलत जे साथ में रहे सब छीन लेलक, आ ओ ओकरा जे छै ओहि स्टेशन पर के केओ उतारि देलखिन। ओ अपन गिरल रहे। संजोग से पागल के नजर घुमैत घुमैत ओहि पर चलि गेल, ओकरा उठेलकै, किया तऽ ओकरा तऽ ई जानैत रहै। उठेलकै, पानि इत्यादि दए के ओकरा होश मे आनलकै। ओकरा वएह रोटी भी खुएलकै जे ओकर माता राम के बनायल रहै। आ रोटी खुएला के बाद कान्हा पर आनि कऽ हुनका गेट लग छोड़ि देलकै। किछु देर के बाद पुत्र के होश भेलै तऽ कहलखिन अहाँके तऽ एना एना, कहलकै हमरा रोटियो खुएलक। जो ओहि दिन जहर वाला रोटी रहते तऽ बता तऽ नहिये खत्म होती, ओकर पुत्रे खत्म भए जेतै। तऽ भगवान कहि रहल छथिन जखन जे कार्य करिए कनिटा सोचि समझ के करिए। मनुष्य जखन भी पाप कर्म करै छथिन, अहंकार में प्रवेश करै छथिन, तऽ भगवान दुनू मार्ग के बतबैत रहै छै, दुनू मार्ग के बतबैत रहै छै। कतबा देर अहाँ ओ धर्म कर्म पुण्य जे करै लए जाइ छियै, ओहिठाम अहाँके लोभ भए गेलै हिनकर धन के। एक मन कहै छै नहि गलत छियै, एक मन जे छै लोभ मे ग्रसित हुनकर धन ला लै छै। एक के एक हत्या कए दै छै क्रोध मे आ क्रोश मे। तऽ कहि रहल छथिन इति नांग ब्रह्मणं ताक्षं चेव यातना पापानि अस्मृता पश्यते नरके यान्ति चेव तस्य ते मे महिमा प्रभु। कहि रहल छथिन हे मनुष्य, हजारों लाखों बेर जन्म मरण के चक्र से जखन अहाँ मुक्त होइ छी तहन अहाँके ई मनुष्य तन के शरीर एहि पृथ्वी पर प्राप्ति होइए। बाकी नरक के योनि में, स्थावर के योनि में, कीड़ा फतिंगा के योनि में अहाँ भ्रमण करैत रहै छियै। वृक्षा गुललता चेव तिर्षते मेव समाचरे स्थावरं इति विख्यातं महामोहं च प्रयच्छति। कहि रहल छथिन स्थावरो योनि में जाकऽ अहाँके भोग भोगऽ पड़ै छै। वृक्ष में, गुल में, लता में, पर्वत में, ई सब योनि स्थावर में आबै छै। ओहिसँ जखन अहाँ उग्रीन होइ छियै तऽ पुनः कीट में, फतिंगा में, पशु पक्षी जलचर जीव के योनि के जखन अहाँ पार करै छियै तहन ई मनुष्य तन के शरीर के प्राप्ति होइए। मनुष्या स पाके चेवा जानती नरकागता तत्राणां पापानि चिन्हं चेवा भक्ति मेव दुखिता। कहि रहल छथिन हे मनुष्य, एहि संसार में सबसे उत्तम योनि मनुष्य तन के देलखिन हँ। ओहि मनुष्य तन में देखैत हेबै नाना प्रकार के भोग के भी भोग रहल छै। ककरो देखबै चर्म रोग भेल छै, ककरो देखबै कुष्ठ रोग भेल छै, ककरो देखबै नाना प्रकार के चिन्हित कए दै छथिन भगवान एहि मर्त लोक में। ककरो नाटा बनाल छै, ककरो बूटा बनाल छै। तऽ कहि रहल छथिन इहो अध्याय के चर्चा अगिला में करबै। एहिठमा पूर्ण विराम दै छियै। सीताराम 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 कहिए अजय दीदी ये। सीताराम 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 कहिए जय कहिए। मुख में हो राम नाम, राम सेवा तो अकेला नहीं प्यारे राम तेरे साथ में। सीताराम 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 कहिए ये विधि का विधान राम माने लाभ सही है। जय विधि रखे राम ये किया अभिमान तो मान नहीं पाएगा। होगा प्यारे वही जो राम जी को भाएगा। फल आशा त्याग जो काम करते रहिए। जय विधि रखे ये जिंदगी का डोर साथ दीनानाथ के महलों में राखे जाए। जे धन्यवाद निर्वाद राम राम कहिए। जय विधि रखे राम ये आशा एक राम जी से दूजा आशा छोड़ दे। नाता एक राम जी से दूजा नाता तोड़ ले। सात संग राम रंग अंग अंग रंगिए। जय विधि रखे राम ये। कृष्ण गोविंद हरे से बोलिए गरुड़ भगवान की जय। प्रेम से बोले नारायण भगवान की जय। प्रेम से बोलिए कुल देवता की जय। प्रेम से बोलिए ग्राम देवता की जय। हर हर महादेव। उठू ने गोटे परगोत्री में के छियै कि हमही पड़ै दियै प्रसाद। अहाँके जय।